यानी कि 5001 जे छलै प्लस 2620 रुपैआ एक जे देलियै ने, is equal to भऽ गेलै 7620 माइनस। है, आ फेर 200 रुपया अथी के, 320 रुपया अथी के। नहि नहि, उएह 5000 मे सँ फिरता दऽ। के चावल आ 200 के आलू के। 27,000। 27,000 नहीं, 25,000 करो ना। 2000 दऽ देलियै, बात खत्म कर लो। हँ, 2000 दऽ देलकै ने। 25,000 करो। 25,000 छलै ने, 17,380 हो गेलै। 17,380 होबे चाही, तऽ 380 में आब ओकरा 4000, तऽ 17,500 दऽ दियौ। कम जाए। ई 80 दऽ दियौ ने। ई खुदरा। 300। हमहूँ हटा दियौ ने, ई 80 सीधा दऽ दियौ। ई 80 दऽ दियौ। एते एते रुपैआ रहल छै ने एकर सामान खरीद कऽ। एते। बाद बाकी तऽ बट्टा बुट्टी लऽ कऽ ऑर्डर गेलै ने। हँ, एते दऽ दियौ। कते छै ओहिमे? हमरा एक रुपैआ नहि छोड़ियौ, हमरा तऽ ओनहिए छलै ने, दऽ दै छियै। कते रुपैआ दऽ रहल छै टोटल, जोड़ि दियौ। 17,000, तऽ ई तऽ पाँच भइए गेलै, तऽ एक ठेला देलियै। 17,000 85। 85 है, दऽ दियौ 17,000। हेलो सर, यौ श्रीपाल भाईजी, चल कैमरा दू तऽ हम देखू यानी। हँ, हिसाब समझाउ पहिले। वीडियो करू। देखियौ, ओहिमे हिसाबमे करी छलै 2000 रुपैआ वाला छलै ने, हम आओर 27,001 रुपैआ सहयोग केलियै, बुझलियै ने? ताहिमे सँ 2000 रुपैआ पहिले देने छलै, तऽ 2000 हम काटि लेलियै आ बाद बाकीके सामान है से सामान दऽ कऽ हम 17,085 रुपैआ अहाँके सहयोग कऽ रहल छी अलगसँ पैसा, बुझलियै ने? 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17। ई 17। सब मिला कऽ 27,000 रुपैआ। 17,000, 50, 20, 70, 80, 5, 85, 17,085 रुपैआ, जाहिमे हमसभ 27,000 सहयोग कयली। सहयोगमे 1 क्विंटल चाउर, 30 किलो दालि, 20 किलो आलू। 22 किलो आलू छै। 22 किलो आलू। हँ, तऽ एते अहाँके आओर एते अहाँके बाँकी पैसा आब देख लू। सब ठीक छै, लू। जी, यानी पैसा नहीं सर दिए, सब गोरा एहि जे चलो ने, और आदमी सब। हाँ, तो अब तो सब आदमी। और जाओ सर जी साहब। फोटो खींच ले चार पाँच। आओ आओ आओ, एने आओ। हमर मोबाइल किनका ले छलियै? एने आओ, अपने।